कहब। एकटा ब्राह्मण स्नान कए कऽ सूर्यके जल दैत रहथि। राजा जाइत रहथिन शिकार खेलाइ लए घोड़ा पर चढ़ि कऽ। राजा जे पानके पीक फेकलखिन से ब्राह्मणके उड़ि कऽ पड़ि गेलै। जे सूर्यके जल दैत रहथिन स्नान कए कऽ ब्राह्मण, तिनका ओ राजाके पीक जे फेकलखिन घोड़ा पर चढ़ि कऽ जे जाइत रहथिन शिकार खेलाइ लए, से ब्राह्मणके पड़ि गेलै। ब्राह्मण कानिते अयला आओर कृष्णके पएर पर खसि पड़लखिन। सरकार, हमरा हम स्नान कए कऽ सूर्यके जल दै छलहुँ, फल्लाँ राजा घमण्डी जानि बुझि कऽ हमरा देह परमे पानके पीक फेक देलक। कृष्ण पूछि देलखिन ओहि ब्राह्मणसँ जे अहाँ की चाही, तऽ हुनकर अहाँ आठम दिन सिर काटि लिअ गर्दनि। कृष्ण प्रतिज्ञा कए लेलखिन जे आठम दिन हम हुनकर ओहि राजाके गर्दनि काटि लेबै। राजाके तुरत पता लागि गेलनि जे ब्राह्मणके जे हम अनजानमे फेकलियै आ उड़ि कऽ पड़ि गेलनि, से ओ कानैत गेला हँ कृष्ण लग। कृष्ण प्रतिज्ञा केलक आठम दिन तऽ हमर गर्दनि कटि जायत, से नहि तऽ आब हम कोना बचब। सब देवता लग पहुँचऽ लगलखिन। ब्रह्माजीके जाके कहलखिन कृष्णके नामके। ब्रह्माजी कहलखिन ई झंझट हम नहि लेब, तऽ अहाँ महादेव लग जाउ। महादेव लग जब पहुँचला तऽ महादेव कहै छथिन सभक झंझट फरियाइयो देब, कृष्णके झंझट तऽ हम नहि फरिया सकै छी, ई तऽ नहि हमरा बुते फरियात। कोनो देवता केओ नहि गछलकै, निराश भए गेला राजा। आबैत जे रहैत रास्तामे नारद जी भेट गेलै। नारद जी कहलखिन कहाँसँ राजा? सरकार, एना एना अनजान वश हम पानके फीक फेकलियै, फल्लाँ ब्राह्मण छलखिन सूर्यके जल दैत, से हुनका उड़ि कऽ पड़ि गेलनि, से कृष्ण लग जा कऽ ततेक कानलखिन। कृष्ण पुछलखिन अहाँ काननाइ बन्द करू, अहाँ की चाहै छी? तऽ कहलखिन आठम दिन ओहि राजा सिर काटि लिअ, ओहि दुआरे जे हमर ओ अपमान केलथि हँ। कृष्ण प्रतिज्ञा केलखिन से कोनो देवता लग हम गेलहुँ, ब्रह्मा शङ्कर जी चौदहो भुवन गेलहुँ, कतहु कोनो छपनो कोटि देवता हुनका हमर भार नहि गछलक बचबैके, तैँ सरकार हम जाइ छी निराश भए कऽ। नारद जी ताहिपर कहलखिन जे 10 बजे रातिमे द्रौपदी सरोवरमे स्नान करै छथिन, हुनका आगूमे जा कऽ अहाँ डूबऽ लागब, द्रौपदी अहाँके बचा लेता। 10 बजे रातिमे सरोवरमे जा कऽ द्रौपदी स्नान करैत रहथिन, राजा जा कऽ ओहिमे डूबऽ लगलखिन। द्रौपदी कहै छनि के छी अहूँ, किया डूबै छी? कहलखिन एना एना बात, अनजान वश हम अनजान वश पानके पीक फेकलियै से राजाके उड़ि कऽ पड़ि गेलनि, अरे ब्राह्मणके ब्राह्मणके जे उड़ि कऽ पड़ि गेलनि, ओ ब्राह्मण कानैत गेलखिन। से कृष्ण प्रतिज्ञा केलखिन जे आठम दिन हम ठीक सिर काटि लेबै। से छपनो कोटि देवता लग गेलहुँ, केओ हमरा रक्षा नहि केलक, तऽ हमर काल्हि जे सिर कटत ताहि दुआरे आइए हम डूबिकऽ मरि जायब, तहन नहि ने सिर कटत। द्रौपदी कहलखिन चलू हम बचा लेब। द्रौपदी नेने एलखिन आ केबाड़मे के बन्द कए देलखिन। अर्जुनके कहलखिन, अर्जुन कहलखिन सभक झंझट तऽ हम लए सकै छी, अहाँ कृष्णसँ झंझट लेलहुँ हँ, आश्चर्य यऽ जनाना जाइत छी, हम कोना ली झंझट? तऽ नहि, अहाँ कृष्णके होइयौ चाहे हमर हो। आब तऽ की करता, तुरत अर्जुन द्रौपदीके कहलखिन ठीक छै, भाड़ा हठमे कहाँ दए देलहुँ। गाण्डील धनुषके गेट पर के राखि देलखिन आ केबाड़ लगा देलखिन अन्दरमे। ओ राजा अन्दरमे रहै आ गाण्डील धनुष अर्जुनके गेट पर रहै। भगवानके जहन सुदर्शन चक्र एलनि गर्दन काटै लए, अर्जुनके जे गाण्डील धनुष देख कऽ सुदर्शन चक्र आपस गेलै। कृष्ण अन्तर्ध्यान भेलखिन, कहलखिन ओ द्रौपदीके कहला पर अर्जुन गाण्डील धनुष गेट पर के राखि देलक हँ आओर ओहि राजाके रक्षाके वास्ते अन्दरमे बन्द कए देलकै हँ कबाड़मे। नारद जीके बजेलखिन कृष्ण आओर कहलखिन जाके कहि दियौ जे दोसरके प्रतिज्ञा नहि छै, कृष्णके प्रतिज्ञा छै, ओहि राजाके हम सिर काटबे करबै। नारद जी जाके कहलकनि भगवानके अथी अर्जुनके। अर्जुन कहलखिन जे नहि, हम अपन सिर कटा लेबनि, राजाके सिर हमहूँ नहि काटऽ देबनि। तुरत कृष्णके समाज कहलखिन जे अपन सिर कटा लेता अर्जुन, मुदा राजाके सिर तऽ नहि काटऽ देता। कहलखिन तऽ कहियौन हम युद्ध करबनि। कहलखिन तऽ कहियौन युद्धमे हम तैयार छियै। ता कौरव आ पाण्डवमे फूट नहि रहै, दुनू एके रहै, दुनूमे बड़ा प्रेम रहै। कौरव पाण्डव मिलके सब युद्ध केलकनि, 56 कोटि देवता भागि गेलखिन। सब देवता बैसार केलखिन जे कौरव पाण्डवमे फूट करा, नहि तऽ 56 कोटि देवताके भगा देलकौ, ई तऽ इन्द्रासन सहित तीनू लोक हाथके लए लेतौ। कहलकै तऽ ककरासँ ई बात हैत? सरस्वतीके भेजल जा। सरस्वती जाकऽ दुर्योधनके कण्ठमे प्रवेश हेतनि आ ओ तखनसँ कहथिन जे हम पाण्डवके हिस्सा नहि देबै, तखने ने दुनूमे विस्फोट हेतै। तऽ तखनेसँ दुर्योधन कहऽ लागलखिन जे हमर तऽ ओ हिस्सेदार नहि छी, ओकर बाप तऽ पाण्डु सिपाही छल हमर बापके, तऽ ओकरा हिस्सा कोन चीजके देबै। ओही बात लए कऽ महाभारत भेलै आ महाभारतमे सइयो भाय दुर्योधन मारल गेला। ताहि दुआरे एकतामे अखण्ड शक्ति छै आ फूटमे कतहु कोनो शक्ति नहि छै। बोल दे।